प्रस्तुत अछि विशेष कार्यक्रम मैथिली साहित्यक शिखर पुरुष पंडित श्री चंद्रनाथ मिश्र अमर। मैथिली के हे शिखर पुरुष सुचिडंटी लागल पान अहाँ छी, ठाँव कैल अरिपन पर डाला में दूरबादल धान अहाँ छी। आशा दिशा दिशा में अनुखन प्रगतिक नवल बिहान अहाँ छी, बलिदानी वीरक यशगाथा सँ परिपूरित तान अहाँ छी। नवनिर्माणक विजय शंख धुनिसँ निःसृत अभिमान अहाँ छी, विद्ध क्रौंच केर क्रौंची कंठक फूटल करुणा गान अहाँ छी। अहीं मैथिली कीर्ति पताका मिथिला मैथिल प्राण अहाँ छी, ठाँव कैल अरिपन पर डाला में दूरवादल धान अहाँ छी। कवि, कथाकार, उपन्यासकार, निबंधकार, पत्रकार, संपादक, अभिनेता, मैथिली साहित्यक शिखर पुरुष पंडित श्री चंद्रनाथ मिश्र अमर की नहीं छलाह। ओ एकटा व्यक्ति मात्र नहीं अपितु अपना में समग्र संस्था छलाह। मैथिली साहित्य महारथी पंडित श्री चंद्रनाथ मिश्र अमर विगत राति 1 अप्रैल 2021 के राति में एहि नश्वर संसार सँ महाप्रयाण कयलनि, मुदा अपना साहित्य में सदिखन अमर रहता। हिनक पैतृक गाम छनि मधुबनी जिला के खोजपुर। हिनक पिता पंडित मुक्तिनाथ मिश्र दरभंगा स्थित रमेश्वर लता संस्कृत महाविद्यालय के प्रधानाचार्य छलथिन आ my छलथिन दाईजी देवी। पिता के संग बालपने में दरभंगा अयलाह तो फेर एतहि कर भऽ कऽ रहि गेलाह। हिनक जन्म भेल छलनि ज्येष्ठ कृष्ण परीब 1923 के। ओहि दिन अंग्रेजी तिथि छल 2 मई 1923। ई जन्म तिथि ओ स्वयं कहलनि। ओना प्रमाण पत्र में अंकित छनि 2 मार्च 1925। आजीवन मैथिलीक सर्वांगीण विकास लेल समर्पित पंडित श्री चंद्रनाथ मिश्र अमर के साहित्यिक अवदान के समेटब, हिनक बहुआयामी योगदानक रेखांकन करब सहज नहि। ई जहिना अपन लेखनी सँ मैथिली साहित्यक भंडार के भरैत रहला तहिना आंदोलनी के रूप में सेहो सक्रिय रहला। साहित्य अकादेमी दिल्ली सँ 1983 में मैथिली पत्रकारिता के इतिहास पोथी पर मूल पुरस्कार आ 1998 में परशुरामक बीछल बेरायल कथा नामक पोथी पर अनुवाद पुरस्कार सँ सम्मानित पंडित श्री चंद्रनाथ मिश्र अमर के 2001 में श्री अमर अर्चना नाम सँ अभिनंदन ग्रंथ सेहो समर्पित कयल गेलनि। लगभग 70-75 वर्ष अक्षर साधना में जुटल रहनिहार पंडित श्री चंद्रनाथ मिश्र अमर के अवदानक प्रसंग साहित्य अकादेमी पुरस्कार सँ सम्मानित डॉक्टर भीमनाथ झा के कहब छनि, मैथिलीक एक युगक सेहो अंत भऽ गेल। अमरजी महान साहित्यकार तऽ रहबे करथि, संगहि ओ मैथिलीक लेल जे कोनो भूमिका ओकर उत्थान लेल भऽ सकैत छै सबमे हिनक योगदान रहलनि अछि आ महत्वपूर्ण योगदान रहलनि अछि। ई साहित्य सर्जनक अतिरिक्त साहित्यकारक सर्जन सेहो कयलनि। अनेक मैथिली के जे प्रसिद्ध मूर्धन्य साहित्यकार सब के ई प्रोत्साहन दऽ कऽ मैथिली में से हुनका लोकनि के स्थापित कयलनि। मैथिली के जे लोकप्रियता तकर जे मूल आधार रही कवि सम्मेलन बहुत पहिने, ताहिमे ई हिनक भूमिका सबसँ बेसी महत्वपूर्ण रहलनि। मधुप जी, किरण जी के संग, सुमन जी के संग हिनक जे से काव्य पाठ के लेल से बहुत बहुत दूर से लोक आबि कऽ हिनका सुनबाक लेल अबैत छल आ ओहिसँ मैथिली के बहुत बेसी प्रचार प्रसार भेलै। मैथिलीक प्रति जनसमूहक आकर्षण बढ़लै और मैथिली के जैसे सिनेमो में ई जैसे भाग लेलनि, अभिनय कयलनि कन्यादान सिनेमा में। ई मैथिली के प्रहरी छलाह है। कोनो क्षेत्रसँ मैथिली पर जखन आघात हुअ के चेष्टा भेलैक तऽ ई ठामहि ओकर जे से विरोधमे सबसँ आगाँ भऽ कऽ ई ठाढ़ रहै छलाह है। समस्त मैथिली जगतक ई अभिभावक रूपमे से एम्हर जे से छलाह है। आइ मैथिली जगत अभिभावक विहीन भऽ गेल अछि। हमरा लोकनिके एकटा बहुत आधार स्तंभ ढहि गेल अछि, किन्तु ओ जेना नाम हुनकर अमर छलनि तहिना हुनकर साहित्य सेहो सर्वदा अमर रहतनि। अमर अनश्वर जे छनि हुनकर कृति ओ सदा जगमगाइत रहतनि और मैथिली के भविष्य में सेहो दिशा निर्देश करैत रहत। हुनका केओ बिसरि नहि सकैत अछि। साहित्य अकादेमी में मैथिलीक प्रतिनिधि पद के सेहो सुशोभित कयलनि पंडित श्री चंद्रनाथ मिश्र अमर। अपन हास्य व्यंग्य लेल प्रख्यात रहलाह। मैथिलीक अनेको प्रतिभा के प्रेरित प्रोत्साहित करैत रहलाह। मैथिलीक अनेको प्रतिभा के प्रेरित प्रोत्साहित करैत रहनिहार अमरजी के व्यक्तित्व आ योगदानक प्रसंग मैथिलीक कवि साहित्यकार प्रोफेसर शिवाकांत पाठक कहैत छथि। पंडित चंद्रनाथ मिश्र अमरजी छात्र जीवनहिसँ छात्र लोकनिक बीचमे प्रशस्त छलाह। हिनकर ओहि समयमे नाम छलनि चंद्रनाथ मिश्र अमर। हल्ला भेलै जे मरि गेला तऽ गुरुजी शोक सभा बजौलखिन। ओहि शोक सभामे होइते एनाउंस तावत ई उपस्थित भऽ गेलखिन हँसैत। ओ कहलखिन जे आइसँ ई अमर भऽ गेल। से ठीक, ओ जीवनक बादो अमर छथि, अमर रहता। आ हमरा लोकनिक बीच 2 बेर मुजौना गाम सेहो आयल छलाह साहित्यिक कार्यक्रमक हिसाबसँ। आ मिथिलामे मैथिलीक कार्यक्रमके जे विस्तार कवि सम्मेलनक माध्यमसँ प्राप्त भेलै ताहिमे हिनक सबसँ पहिल नाम राखल जायत, पहिल नाम बुझल जायत, सुनल जायत आ ओहिमे सर्वश्रेष्ठ अंकित हैत। हिनक निधन वस्तुतः मिथिला के एकटा बड़ पैघ प्रशस्त वटवृक्ष के खसब बुझै छी, जकरा तर अनेक साहित्यकार उत्पन्न होइ छलाह, संरक्षण पबै छलाह, छाया में शांति भेटै छलै। पंडित श्री चंद्रनाथ मिश्र अमर पोथीक अमार लगा दिलानि। कविता संग्रह गुदगुदी, युगचक्र, ऋतुप्रिया, आशा दिशा, उनटा पाल, ठाही पठाही, विविध गीत, अमर संगीत, कथा संग्रह जल सबाधि, जीरो पावर, दहीक खुइचा, उपन्यास वीर कन्या आ विदागरी, एकांकी संग्रह समाधान आ खजबा टोपी, निबंध केर पोथी मैथिली आंदोलन एक सर्वेक्षण, संस्मरण में कन्यादान फिल्मक नेपथ्य कथा आ अतीत मंथन, महामहोपाध्याय मुरलीधर झा, काशीकांत मिश्र मधुप, दीनानाथ पाठक बंधु पर विनिबंध लिखलनि तऽ मैथिली साहित्य परिषदक इतिहास आ मैथिली महासभा केर संक्षिप्त इतिहास सेहो लिखलनि। मैथिली लोक साहित्य, मैथिली रंगमंच अतीत वर्तमान भविष्य, विद्यापति सूक्ति तरंगिणी, विजय शंख आदि पोथी केर संपादन सेहो कयलनि। मुहावरा ओ लोकोक्ति, प्रतिनिधि एकांकी, स्वातंत्र्य स्वर, कथा किसले केर संकलक रहलाह पंडित श्री चंद्रनाथ मिश्र अमर। त्रिफला, मैथिली साहित्यालोक, मैथिली पाठावली, मैथिली साहित्य सुमन आदि विविध ग्रंथ प्रकाशित छनि। हरिनारायण आप्टे आ बंकिम चंद्र चटर्जी अनुवादक पोथी छनि। मैथिली साहित्य क्षेत्र में हिनक सक्रियता के मोन पाड़ैत साहित्य अकादेमीक अनुवाद पुरस्कार सँ सम्मानित डॉक्टर इंद्रकांत झा कहैत छथि। मिथिला मैथिलीक अमर सपूत चंद्रनाथ मिश्र अमर मैथिलीक प्रगतिशील कवि, कथाकार, उपन्यासकार, नाटककार, निबंधकार आ आलोचक छलाह। हिनक आत्मकथा लिखबाक हेतु प्रेरणा दैत अछि। ई आधुनिक मैथिली साहित्यक हास्य व्यंग्यकारक रूप में प्रख्यात रहला। हिनक रचना सुनबाक हेतु भीड़ लागि जाइत छल, श्रोता हँसैत हँसैत लहालोट भऽ जाइत छल। हिनक विशिष्ट रचना में ऋतुप्रिया अछि, एहिमे मासाश्रित ऋतुक वर्णन, आशा दिशा कविता संग्रह मे विश्वविद्यालय स्तरक अनेक रचना सब संग्रहित अछि। वृत्तीय शिक्षक रहलाह पंडित श्री चंद्रनाथ मिश्र अमर। किछु दिन राज हाई स्कूल दरभंगा में, तखन मुकुंदी चौधरी उच्च विद्यालय दरभंगा में आ अंत में एमएल एकेडमी दरभंगा में शिक्षक भेलाह, जतऽ सेवानिवृत्ति धरि शिक्षण कार्य करैत अनवरत सहस्रो छात्र के मैथिलीक सेनानी के रूप में सन्नद्ध कयलनि। एहि छात्र समूह में सँ अनेको गोटे मैथिलीक कवि साहित्यकार आ शिक्षक भेलाह। मैथिली मंच पर अपन अग्रज पीढ़ी के संग समवयस्क आ कतेको अनुज पीढ़ी के संग पुरैत रहनिहार अमरजी कोनो कवि सम्मेलन के सफलताक गारंटी होइ छलाह। साहित्य अकादेमी पुरस्कार प्राप्त उदयचंद्र झा विनोद अपन विचार साझी करैत कहैत छथि, अमरजी सर्वतोमुखी आजीवन मैथिली भाषा साहित्यक उत्थान, ओकर मान सम्मान लेल संघर्षरत रहला। मैथिल समाज रहिका एहिठाम जखन हमसब शुरू केने रही, मात्र अमर जी के सुनऽ के लेल लोक ओहि समय अबै, ताबत एतेक गीत नादक नहि भेल रहे। अमर जी एकटा युग छलाह अपने आप में, मैथिली कविता के एकटा परिचित छलाह अमर जी। अमर जी अमर व्यक्तित्व मैथिली साहित्यक छथि। मैथिली कविता के, मैथिली साहित्य के, मैथिली भाषा के और मैथिल समाज के ओ रत्न छलाह। मैथिली साहित्यक वयोवृद्ध साहित्यकार पंडित श्री चंद्रनाथ मिश्र अमर के ओना तो बहुत रास कविता चर्चित प्रशंसित रहलनि, ताहिमे प्रमुख रहलनि कहू कुशल, जाहिमे ओ कहैत छथि, ई जीवन थिक बड़का जहाज, जकरा ओहि पार लगयबा लए कोइला पानिक पड़तैक काज, अन्हड़ बिहारी में संग देत से सम्मुख अछि आन्हर समाज, स्वार्थक ज्वाला धुधुआए रहल तो ककर पुछारी के करतै, अपना सँ छुट्टी छै के नहि, ओ अनका हाथ कोना धरतै, जनिका मुट्ठी में सत्ता छनि तनिका कर शोभित छनि मूसल, जकरा सँ जेमरे भेंट होइछ से सब पुछैत अछि कहू कुशल। तहिना हमर कथा के कान दैत अछि, हमर कथा के कान दैत अछि, जे खोपड़ी छरबा न सकै छल से सब आइ मकान दैत अछि, हमर कथा के कान दैत अछि। जकर सुखायल छलैक अछि भोटी, जे तकैत छल गूड़ा रोटी, सेहो सब अपना कुकुरकेँ जलखैमे पकमान दैत अछि, हमर कथा के कान दैत अछि। जे मकईक नेढ़ा तकैत छल से सब ऊँच मचान दैत अछि, हमर कथा के कान दैत अछि। पंडित श्री चंद्रनाथ मिश्र अमर के व्यंग्य अत्यंत मारुक होइ छलनि। पकड़ि बेंग के आई फतिंगा, सहज ही लाभ कराबे गंगा, बन बिलाड़ के रंग मंच पर मुसरी धरि ललकारि रहल अछि, जग के जुग परतारि रहल अछि। छनि लागि रहल सबके संचर, रस्तहि भेलाह बहुतो पंचर, बिनु सुलेस नहि हड़बर हड़बर, बिनु तक नहि छिद्र सटै छथि सब। मैथिलीक साहित्य सेवी सहरसा निवासी डॉक्टर महेंद्र झा के कहब छनि, हुनकर तपस्या जे छनि ओ मैथिली साहित्य आ मैथिली साहित्यकार के से अनुप्रेरित करैत रहल। मैथिली के लेल संघर्ष आरम्भ केलनि, मैथिली में लेखनक जे प्रक्रिया छलियै ताहि प्रक्रिया के आगू बढ़ौलनि आ साहित्य के कृति जे हुनकर छनि कृति मात्र मिथिलांचले धरि सीमित नहि रहल, आन आनो भाषा भाषी के प्रभावित केलक। हुनकर प्राचीन जे युग चक्र से जीवन आ जगत के परिभाषित करैत अछि आ तकर बाद जतेक हुनकर रचना छनि, चाहे उपन्यास कृति हो, चाहे कथा कृति हो, चाहे कविता कृति हो, ओ जीवन आ समाज के निश्चित रूप से अनुप्रेरित करैत रहल अछि। अनुप्रेरकक रूप में हमरा लोकनि मानैत रहियनि। हमरा सभक लेल तीर्थ छलाह है। अमर जी गेलाक बाद लगे है जे मैथिली साहित्यक जे शून्यता छै से शून्यताक भरपाई नहि भऽ सकैए, एकर पूर्ति के करत से ईश्वरक भरोस पर छै। साहित्य अकादेमी में मैथिलीक प्रतिनिधि रहल आ साहित्य अकादेमी पुरस्कार प्राप्त डॉक्टर वीणा ठाकुर हिनक व्यक्तित्व आ कृतित्वक प्रसंग कहैत छथि, एहन अनुशासित व्यक्तित्व, एहन निश्चल लोक बहुत कम लोक होइत छै। संगे ओ अपन नाम के अनुरूप पंडित छलाह। हुनकर जीवन प्रेरणा स्रोत रहल साहित्यकार के लेल और अपन ओ लेखनी से साहित्य जगत में अमर छथि। अपना लेखनी के बदौलत, लेखनी के माध्यम से साहित्य अकादमी फेलो भेला, जे एकटा कोनो भाषा के लेल बहुत सम्मानक बात होइत अछि। अमर जी के लेल हम एकेटा शब्द हिनका लए पर्याप्त अछि, अप दीपो भव। छात्रावस्थहि में नवरत्न गोष्ठी नाम सँ संस्था बनौनिहार अमर जी मैथिल महासभा, मैथिली साहित्य परिषद, विद्यापति गोष्ठी, ऋचालोक आदि संस्था में अनेक पद के सुशोभित कयलनि। एकरा संगहि आकाशवाणी दरभंगा के कार्यक्रम परामर्शदात्री समिति के सदस्य आ कावेश्वर सिंह दरभंगा संस्कृत विश्वविद्यालय के सीनेट सदस्य के रूप में सेहो अपन अवदान देलनि। हिमालयी व्यक्तित्व के स्वामी पंडित श्री चंद्रनाथ मिश्र अमर के मोन पारैत मैथिलीक चर्चित आलोचक डॉक्टर रमानंद झा रमण के कथन छनि, अमर जी एक एहन व्यक्ति भेल छथि जे लेखक, शिक्षक और मैथिलीक आंदोलनकर्ता, सबटा एक व्यक्ति में से गुंठित छल। आ ई एहि तरहक भेल जे जाहि मंच पर अमर जी रहैत छलाह ओहि मंचक शोभा भेटैत छलै। ओ एके संग कवि छलाह, उपन्यासकार छलाह, कथाकार छलाह, नीक से नीक साहित्यक सर्जना कयनिहार मैथिलीक वरेण्य अक्षर पुरुष छलाह। हुनकर पत्रकारिताक इतिहास, उनटा पाल, गुदगुदी, ऋतुप्रिया, ठाई फटाई, आशा दिशा, विदागरी आदि एहन पोथी अछि जे पढ़ि के लोक अपना के उत्फुल्ल अनुभव करैत अछि। अतीत मंथन छनि हुनकर, चाहे धर्मधकेलानंद के बलभिंगरो, एहि सब हुनकर व्यंग्य छनि जे अद्भुत व्यंग्य छनि और ओ समाज के बहुत ब्लॉग से देख के से ओकर चित्रण केने छथि। अनेक पोथी लिखलनि, जेना मुरलीधर झा पर लिखलनि, मधुप जी पर लिखलनि, आ विशेषतः तऽ ओ दीनानंद पाठक बंधु के तऽ उएह सामने अनलखिन। एहि तरह के जे रचनाकार अमर जी छथि ओ लोकके प्रेरित सेहो करै छलखिन और जे कहबाक होइ छलैए से साक्षात कहै छलखिन। हुनकर 70-75 वर्षक जे रचनाकाल छनि अमर जी में जेहने नाम छनि तहिना ओ मैथिली भाषा साहित्यक लेल अमर सब अमर रहता। साहित्य अकादेमीक अनुवाद पुरस्कार प्राप्त डॉक्टर योगानंद झा पंडित श्री चंद्रनाथ मिश्र अमर के व्यक्तित्व के एहि तरह रेखांकित करैत छथि। ऋषितुल्य पंडित चंद्रनाथ मिश्र अमर जी अनुशासन ओ कर्मण्यताक प्रतीक छलाह है। कण कण ओ क्षण क्षणक महत्व के अपना जीवन में उतारने रहला। ई मिथिला विभूत छलाह है। आधुनिक मैथिली साहित्य एकटा सुदृढ़ स्तंभ छलाह। मैथिली के जसा पताका के दिगंत में स्थापित कैनिहार मैथिली कथा, कविता, उपन्यास, पत्रकारिता, निबंध, संस्मरण आदि क्षेत्र तो पल्लवित पुष्पित भेले अछि। हिनक आंदोलनी व्यक्तित्व सँ सेहो आइ मैथिली भारतीय भाषा सभक बीच अपन सम्यक स्थान, अप्रतिम स्थान प्राप्त करबा में सफल भेल अछि। हिनक व्यक्तित्व आ कर्तृत्व मैथिली के समकालीन पीढ़ी के अनंत काल धरि प्रभावित प्रोत्साहित करैत रहत। हिनका संबंध में कहल जा सकैत अछि जे जयंती के सुकृतिनो रसिद्धा कविश्वराः नास्ति जेसाम जसा काये जरा मरण जम भयम, से हिनक जसा काया हमरा लोकनि के निरंतर प्रेरित प्रोत्साहित करैत रहत आ मैथिलीक बाट के प्रशस्त करैत रहत। कहल जाइ छै जे बदनम प्रसन्नम सदयम हृदयम सुधा मुचो वाचः कर्णम परोपकर्णम जेसाम केसाम नते वंदे। जे व्यक्ति श्रेष्ठ गुण सँ संपन्न छथि हुनक विद्या, बुद्धि आ मनीषा जँ उच्च कोटिक छनि तऽ हुनक अभिनंदन हेबाक चाही और प्रत्येक बुद्धिमान के हुनक अभिनंदन करबाक चाही। मुदा हिनकर जे दशा काया छनि से दशा काया निरंतर मैथिली साहित्य के दर्शित करैत रहत, अगिला पीढ़ी के मार्गदर्शित करैत रहत। सबसँ बड़का जे हिनकर योगदान रहलनि से मैथिली के सेनानी के रहलनि, जे मैथिली लिखनिहार पढ़निहारक एकटा सेना के तैयार करैत रहला जिंदगी भरि, जावत धरि ई शिक्षक के रूप में छलाह है MLKD में। पंचायती राज, वैदेही, निर्माण, इजोत आदि पत्र पत्रिका के संपादन से संबद्ध पंडित श्री चंद्रनाथ मिश्र अमर कर प्रसंग साहित्य अकादेमी अनुवाद पुरस्कार प्राप्त डॉक्टर महेंद्र नारायण राम के कहब छनि, आइ जे हम साहित्याकाश में विचरण कर रहल छी तकर जड़ि में हमर गुरुदेव पंडित चंद्रनाथ अमर जी छलाह। एकटा युगक अंत भऽ गेल, एकटा वट वृक्ष समाप्त भऽ गेल। आइ हम अपना के अनाथ जकाँ महसूस कर रहल छी। ई जे रिक्ति भेलै ने तकर पूर्ति पता नहि भऽ सकतै कि नहि भऽ सकतै। पंडित श्री चंद्रनाथ मिश्र अमर आकाशवाणी दरभंगा सँ कवि साहित्यकार के रूप में सेहो सम्बद्ध रहलाह। आकाशवाणी दरभंगा सँ प्रस्तुत एहि वयोवृद्ध कवि केर काव्य पाठ केर एकटा झलकी। हम जुग जुग सो निर्माण पथिक अश्रांत पथिक, हमारा अंतर में रहल अटल विश्वास सदा। हम रोग प्रबंधन के दी अपना भुज बल सो, संकल्प हबर दृढ़ देख खसै मूर्छित विपदा। हम मनुज सकल भारतवासी मानववादी योजनाबद्ध जीवन यापन करबाक हेतु बाहर अंतर के राखी परिष्कृत पौरुख थो दी बानी अगम जन पर पाथर के सेतु। कतबो अगम ई गाज निंदिनी रहसु मुदा, दूनू तट कस के बान्हि नाच के रखने छी। हम दूनू तट कस के बान्हि नाच के रखने छी। समृद्ध शक्ति हमरे दुर्गाक स्वरूप धरे, अंगारक माला गाछ राखी के रखने छी। पंडित चंद्रनाथ मिश्र अमर कर प्रसंग मैथिली साहित्यक भीष्म पितामह आचार्य सुरेंद्र झा सुमन एक वाक्य में कहने छथि, कौलिकते वैयाकरण, वृत्तिएँ शिक्षक, रुचिएँ कवि, साधने पत्रकार आ परिमार्जित शैलीक लेखक श्री अमरजीक परिचय एक वाक्य में यह देल जा सकैत अछि। अपन लेखन यात्रा आरंभ करबा के प्रसंग ओ स्वयं कहने छथि, हमर पिता संस्कृत महाविद्यालय दरभंगा रमेश्वर लता ताहिमे प्रधान आचार्य रहथि। 3 वर्ष पूरा भेलाक बाद 4 वर्ष हमरा प्रवेश भेल तो हमरा खोजपुरसँ दरभंगा लऽ अनलनि। तहियासँ हम दरभंगेमे रहि गेलहुँ। ओही विद्यालयमे हमर से अक्षरारम्भ भेल। ओही विद्यालयसँ हम व्याकरणक आचार्य कयलहुँ आ ओहिठामसँ लेखनो आरम्भ भेल। हमरा प्रेरणा भेटल, चंदा झाक नाम छलनि चंद्रनाथ झा, और हमर पिता संध्याकाल प्रतिदिन से पार्थिव शिवलिंगक पूजा करै छलाह। आ चंदा झाक चंद्र पद्यावली ओहि समयमे 35-36 ईस्वीमे प्रकाशित भेल छलनि। तऽ हमर पिता ओहि पूजा कालमे हमरा कहल जे एहिमे सँ से महादेवक गीत सुनाउ। तऽ चंदा झाक जे पदावली जे गाबी तऽ भन कवि चंद्र हमर करणी सुन, तऽ ईसब जे भन कवि चंद्र, तऽ हमरा हुए जे हमरो नाम तऽ हम चोट दऽ कऽ हमरो नाम बैसि जेतै, तऽ हमरो किछु लिखबाक चाही। ई प्रेरणा हमरा हुनकर नामसँ भेटल। आ जखन हमर सबसँ पैघ कविता संग्रह पहिल प्रकाशित भेल गुदगुदी, तऽ ओहिमे एकटा अध्यापक छै शीर्षक कविता। हम अध्यापक, हम अध्यापक, हम मटोमाट, हम बड़ व्यापक, हम अयुण लिख रटल जखन कपार दरिद्रा सटल तखन। 10 वर्ष परिश्रम कयला पर 10 टका भेटै ई फल पापक, हम अध्यापक। ई पंक्ति सुनि कऽ हमर पिता बड्ड प्रसन्न भेला, कहलनि जे तेँ अहाँके नाम हम चंद्रनाथ रखलहुँ। अनुशासन हुनका जीवनक मूल रहलनि, से तेना जे घड़ी के सुई आगा पाछाँ भऽ जाय मुदा हुनक दिनचर्या कखनो आगा पाछाँ नहि भेलनि। एते धरि जे जहिया अध्यापक छलाह तहिया विद्यालयमे हुनक आगमन होइते समय केर आकलन कऽ लेल जाइत छल। एहन व्यक्तित्व अनुशासन केर क्षरणसँ खिन्न रहलाह। अनुशासन छलै और प्रशासन के भय छलै लोकके, तेँ जाहि तरहक उच्छृंखलता एखन देखबामे आबि रहल छै समाजमे, से उच्छृंखलता नहि छलै। एकरा संगहि संपन्न होइत अछि विशेष कार्यक्रम मैथिली साहित्यक शिखर पुरुष पंडित श्री चंद्रनाथ मिश्र अमर। आलेख एवं वाचन अमलेंदु शेखर पाठक केर, प्रस्तुतकर्ता अमरनाथ प्रसाद।